ई तीन तीन तरहक जे छै से ई लिखलखिन हेँ। आइ जे अहाँ पढ़ब ई ई अथी शीर्षक, ई शीर्षकके नाम छियै छुतहर। आब ई धारा जे छै काव्य धारा जे हिनकर जे छै से रचनाके जे छै से प्रवाह जे छनि ओहिमे जे छै से लोकधुन छै। लोकधुन बतेबे केलहुँ, अपूर्व रसगुल्ला, टटका जिलेबी, पचमेर, ईसब सबटा की छै? लोकधुन छै। तहिना करुण रसमे छै। आब करुण रसमे जे छै से अहाँके ई ई जे लिखलखिन हेँ एखन छुतहर, ई करुण रसमे छै। ओकर बाद जे छै से लिखलखिन हेँ ई अहाँके बुचनीके हाहाकार। ई इण्टर आर जे छै अथी सबमे हमसब रहियै। एकर नाम छियै घसल अठन्नी। घसल अठन्नी बाजि रहल हम कतय जाउ अविलम्ब पाउ। एहिमे एकटा जे छै से मजदूरनीके जे छै से कथा मने कविता छै। ओकरा जे छै से मजदूरीमे ओहि समयमे, एखन तऽ अठन्नी चलितो नहि ने छै, ओहि समयमे घसल अठन्नी ओकरा जे छै से देल गेल रहै जे बनिआँ नहि लेलकै। आर ओ फेर जे घुरबै लए गेलै ओहि मालिकके तऽ ओहिठाम जे छै से ओकरा मने मारि लागै छै आ मारि लागै छै तऽ ओतहि ओ जे छै से ओकर अठन्नी सेहो गिर जाइ छै आ ओ ओहिठाम मरि जाइ छै मजदूरनी। तऽ ई जे लिखने छथिन ओ से करुण रसमे छै। ओहिना गुरलद्दी घोड़ा लिखने छथिन, ओहिमे गुरलद्दी घोड़ा लिखने छथिन, इहो करुण दृश्य छै हिनकर। ओकर बाद लिखने छै कोजगराक मखानमे, ई अछूत समस्याके जे छै से सन्दर्भमे छै कोजगराके मखानमे, तऽ इहो जे छै से करुणेमे छै। तऽ एहन जे हिनकर विधा छनि रचनाके ओ करुण रसमे छै। ओकर बाद अहाँके जे छै से संस्कृत शैली, संस्कृत शैलीमे बतेबे केलहुँ मुक्तक आओर महाकाव्य। महाकाव्य जे राधा विरह छै, मुक्तक जे एहिमे ई लिखलखिन हेँ झंकार, सद्दल, ताण्डव, ईसब जे छै मुक्तकके रचना छै। एहिमे बेसी संस्कृत शब्दक प्रयोग छै। तऽ ई हिनकर रचनाके जे छै से तीन टा शैली छै। आब चलि आउ अहाँ अपन पाठपर। अहाँके जे ई तऽ कवि परिचयमे जे छै से भेल। आब पाठ जे छै शीर्षक छै छुतहर, कहबे केलहुँ एहिमे करुण रसके जे छै से प्रयोग छै। कहै छथिन अस्पृश्य भेलहुँ कै कोन पाप, मृतका एक एके कुम्हार, ओ दण्ड चक्र चीवर सम्हार, आकर एक केओ मंगल घट, गोबरौर बनल हम सही ताप। आब अहाँ गाम घरमे जे छै से ई देखैत हेबै जे छुतहर घैल होइ छै। घैलके जे छै से छुतहर जे छै से अहाँसभ जँ कोनो अमाङ्गलिक अथी भऽ जाइ छै तऽ ओ घैलके जे छै से अहाँ अलगमे राखि दै छियै, ओकरा कहै छियै ई छुतहर छै। अर्थात ओहिमे ओहि घैलमे अहाँ पानि नहि पीबै छी, अहाँ ओकरा जे छै से अलगसँ राखि दै छियै। तऽ वएह जे छै से ओहि घैलके जे अथी कऽ कऽ आओर अपन कविताके उद्देश्य जे छै से अस्पृश्य आओर कमजोर वर्ग दिस जे छै से ओकरा इंगित केलखिन। एकटा घैलके उदाहरण दए कऽ जे छै से समाजमे अस्पृश्यताके जे भावना छै, जकरा अहाँ छुआछूत कहै छी, ओ जे भावना छै तकर एहिमे जे छै से उजागर केलखिन। देखैत हेबै एगो वएह घैल छै, ओ घैल कहि रहलै हेँ जे छुतहर कहि रहलै हेँ जे अस्पृश्य भेलहुँ कै कोन पाप, मृतिका एक एके कुम्हार। मृतिका यानि माटि, हमरा जे छै से एके माटिसँ जे छै से बनायल गेल आओर वएह कुम्हार चाकपर जे छै से दण्ड कुम्हार दण्ड आओर चाक रहै छै ने चीवर, तऽ ओहीसँ जे छै से हमर जे छै से निर्माण भेल। अर्थात मनुष्य जे छै से ओ एके छै, एके ओकरामे खून छै, वएह भोजन करै छै, वएह वातावरणमे रहै छै, एके गाँवमे रहै छै। आओर ओकर बाद जे छै से अगर ओकरा एक जे छै अथीमे अस्पृश्य मानल जाइ छै आओर एकमे जे छै से ओकरा पूजा पूजन कयल जाइ छै तकरे जे छै से एहिठाम उद्धृत केलखिन हेँ अस्पृश्यतामे जे एकटा जे मृतिका माटि ओहि माटिसँ जे छै से कथी बनै छै घैल बनै छै एकटा घैल अहाँ जे छै से पूजा घरमे राखै छी पूजा करै छियै ने ओहि घैलके जे जे छै से जखन ओ छूतहर नहि रहै छै तऽ उएह घैल छियै सेम एके मुँह कानवला घैल छै ओकरा अहाँ पूजा जे छै कलशके रूपमे राखै छियै माथपर जल भरिके जे छै से आनै छियै आ जा ओ छूतहर नहि भेल रहै छै ता ओकरा जे छै से अहाँ घैलसीरीपर राखै छियै ओहि ओकर पानि अहाँ पीबै छियै लेकिन कोनो अशौच अहाँके घरमे भए जाइए या कोनो अथी जे भऽ जाइए तऽ ओहि घैलके उतारिकऽ अहाँ करै की करै छियै बगलमे जे छै से ततऽ राखि दै छियै जाहिठाम मानि लिअ जे कूड़ा करकट जे छै फेकल जाइत तऽ तैँ ओ जे छै से एकटा छूतहर घैलक विरहके रूपमे जे छै से एहिठाम उद्धृत केलखिन हेँ जे एकैटा कुम्हार एकै गो चाक एकैटा दण्डसँ जे छै से हमरा निर्माण कयल जाइए आओर एक उएह जे छै से एकै रङ्ग हम जे छै घैल छी आओर एकटा जे छै से अहाँ पूजा घरमे प्रयोग करै छियै आओर दोसर जे छै से अथी भए गेलाके बाद हमरा छुतहरके रूपमे अलगमे जे छै से लए कऽ राखि दै छी से हमर कोन दोष पहिल कहि रहल छी अस्पृश्य भेलहुँ कए कोन पाप एहिमे हम कोन पाप जे छै से केलहुँ जे हम एगो छुतहर बनल छी आ हमरे एगो जाति जे छै हमरे एगो अथी जे छै से ओ की बनल यए घरहर बनल यए जे मृगनयनीक कटिमाथ ऊपर घुमलहुँ कतेक दिन रस निर्झर से देखि दूर कहि दूर जाथि नहि जानि देल के एहन साप आब कहै छथिन जे मृगनयनीक कटिमाथ ऊपर जे मृगनयनी अर्थात सुन्दरी हम ही जे घैल ओ जे छै से एकटा सुन्दरीके माथके ऊपरमे जे छै से प्रतिदिन जे छै से अथीमे मने जतयसँ पानि भरि कऽ आनल जाइ छै ओतयसँ हम आनल जाइ छी। घुमलहुँ कतेक दिन रस निर्झर अच्छा अर्थात निर्झर यानि झरना आओर जे छै से नदीमे पोखरिमे जे छै से कए दिन हम जे छै से घुमलहुँ हँ हमरा लए लए गेल हँ ने देखि दूर कहि दूर जाइत नहि जानि देल के एहन साप आ वएह जे छै से एखन जँ हम छुतहर भए गेलहुँ हँ तऽ हमरा जे ओ देखै छथि तऽ ओ हमरासँ जे छै से हटल रहै छथि हमरा जहन अहाँ छुतहर कए कऽ अलगमे राखि देलहुँ हँ तऽ वएह जे हमरा जे छै से डेली प्रतिदिन अपना पीबै लए पानि आनै छलथि हमरामे भरिकऽ एखन ओ हमरा जे छै से की केने छथि दूरमे राखि देने छथि आ ओ ओहो हमरासँ जे छै से दूर भागल रहै छै तऽ ई कहै छथिन से एहन साप जे छै से के हमरा जे छै से देलक एकर जे छै से ओ छुतहर घैल जे छै से अपन वेदना प्रकट करै छै चढ़िचाक प्रदीक्ष प्रदक्षिण हरिक कयल आवामे तनकेँ हवन कयल फल तकर केहन विपरीत भेल झूठे थिक सभटा योग जाप आब छुतहर घैल कहै छथिन चरिचाक प्रदक्षिण हरिक कयल जखन जे छै से ओ गढ़ल जाइ छै बर्तन तऽ ओ जे छै से ओकरा चाकमे जे छै से देल जाइ छै चाकके बाद ओकरा जे छै से आवा लगायल जाइ छै आवा लगबैत देखलियै ने ओ जे छै से कच्चा बर्तनके फेर ओहिमे जे राखै छै ऊपरसँ जे छै खर पात दए कऽ ओकरा जे छै से लेप कऽ आ फेर ओकरा जे छै पकबै छै तऽ ओहिठाम जे छै से हरिक प्रदक्षिणके बात केलखिन अर्थात आ जखन चाक जे अथी ओकरामे जे छै से पकबैके लेल आगि जे छै से दै छै तखन जे छै से ओ ओहिठाम प्रसाद बाँटै छै ओकरा जे छै से घूमै छै दू तीन बेर हरिके अर्थात भगवान विष्णु आगिके जे छै से प्रदक्षिण करै छै घूमै छै ओहि आवाके अथीमे कि हमर ई बर्तन जे छै बढ़िआँ जकाँ पाकत तऽ ई अथी कए कऽ जे छै से हमरा पकबैए हम जे छै से ओ काँचसँ जे छै से पाकै छी ओहि आगिमे पाकिके जे छै से हम लाल होइ छी आओर लाल भेलाके बाद जे छै फल तकर एहन विपरीत भेल आ तकर फल हमरा की भेटैए हम ओहि आगिमे पाकबो करै छी, हम जे छै से मने विष्णु भगवानके आहुतियो देल जाइ छी, आ फल तकर की होइए? तऽ कखनो जे छै से घरमे अगर अशौच भए जाइ छै, केओ मरि जाइ छै, केओ हरि जाइ छै या कोनो शौच होइ छै, तऽ हमरा उठाकऽ जे छै से घैलसीढ़ी परसँ की करैए, बगलमे लए कऽ राखि दैए, यानि हमरा छूतहर बुझैए। घट घटमे बासी ब्रह्म एक, हो भान अविद्यासँ अनेक। बुझितहुँ वेदान्ती हमर वारी, अपवित्र कहथि कै कै प्रलाप। आब कहै छथिन जे घट घटमे बासी ब्रह्म एक। हमरा सबके जे निर्माण केलथि हेँ, हमरा सबके जे सृजन केलथि हेँ एहि मनुष्य समाजके या एहि जीव जन्तुके, से ओकर एकैटा जे छै से निर्माणकर्ता के छथिन? ब्रह्मा। तऽ सभके निर्माण तऽ उएह केलखिन हेँ। ओ पूछि रहल छथिन प्रश्न जे सभके निर्माण तऽ एगो ब्रह्मे केलखिन हेँ। घट घटमे बासी ब्रह्म एक, एक एक जीवमे जे छै से ब्रह्माके जे छै से वास छनि। हो भान अविद्यासँ अनेक, बुझितहुँ वेदान्ती हमर वारी। जे वेदान्ती लोकनि छथि, जे ज्ञानी लोकनि छथि, ओ बुझितहुँ सब बात बुझै छथिन। वारी यानि जल, हमरा अन्दरमे जे जल छै से जेहने घरहर घैलके जे हेतै, तेहने हमरोमे राखबै तऽ हमरोमे ओहने जे छै से ठण्डा पानि अहाँके भेटत। ओ कहै छथिन जे हम जे छूतहर छी, तऽ ओहूमे पानि राखिकऽ देखियौ। ओहिसँ पहिले पानि राखै छलियै ने, तऽ हम तऽ ठीके रही। तऽ हमरोमे पानि राखिकऽ देखियौ तऽ हमरोमे ओहने भेटत, आओर जे अहाँ घरहर जकरा मानै छियै, ओहोमे उएह पानि भेटत, शीतल पानि। तऽ बुझितो वेदान्ती, अर्थात जे विद्वान लोकनि छथिन, अथी लोकनि छथिन, सेहो जे छै से सब बातके जे छै से बुझै छथिन जे एकैटा मनुष्यमे खून छै, उएह जे छै से ओकर व्यवहार छै, उएह ओकर अथी छै। मनुष्य बस दुइए टा होइ छै, एगो जे छै से अपराधी प्रवृत्ति, यानि जे छै से अथी प्रवृत्तिके, आओर दोसर जे छै से ज्ञान प्रवृत्ति। ओकरामे अन्तर आओर कोनो नहि होइ छै। मनुष्य एके दुइए टा छै आ दुइए टा जे छै से टाइप छै। तऽ हमरो जे छै, लेकिन हमरो गुण ओहने यए। छुतहर कहै छै जे हमरो गुण ओहने यए जेहन घरहरके गुण छै। तखन हम जे छै से कोन अहाँके अपराधमे जे छै से अहाँ हमरा जे छै से अलगमे राखने छी? अपवित्र कहथि कै प्रलाप, यानि अपवित्र कहि कऽ, छुतहर कहि कऽ, प्रलाप कए कऽ हमरा जे छै से अहाँ अलगमे राखै छी। हो सदिघन संसारक सुधार, पतितोक बनथि कियो कर्णधार। उद्धार सुधारक सँ हमर सँ न हमर, ई सभ्य समाजक थिक प्रताप। आब अन्तमे कवि कहि रहल छथिन जे एहि समाजमे कखनो जे छै से कियो एहन जे छै से उद्धारक हुए, एहन चेतना जगेनहार हुए जे जे छै से हमरो पतितोक, अर्थात हमरा एहन छुतहरोके जे छै से की करय? उद्धार करय। सभके एकटा समतामूलक समाजमे जे छै से ओकरा आनय, ओ छुआछूतके जे छै से की करय? दूर करय। ई जे छै से केओ एहि संसारमे, केओ एहि समाजमे जे छै से एकटा उद्धारक जे छै से के रूपमे जे छै से जागृत हुए, इएह हमर जे छै से कामना अछि। आओर ई सभ्य समाजक थिक प्रताप, आओर इएह जे छै से नीक समाज, सभ्य समाजक जे छै से प्रताप छी। आओर इएह हमर जे छै से कामना यए जे केओ ने केओ जे छै से एहि समाजके उद्धारक हुए, जे छुआछूतसँ एहि समाजके निवृत्त करै। इएह जे छै से अहाँके लिखलनि हेँ मधुपजी।